बात कथी अहाँ के भैया नहीं आले केना के बिना कहले चल जिया आय बुढ़बो नहीं अंगना के बुढ़बो के कह के चल जीती हम ये भौजी भैया के भरोसे रहबै अपन ससुर के भरोसे रहबै तऽ डीजे वाला पता लगते चल गेलै हम बियाह कऽ के ताहि दुआरे ऐसे पहिले चलू डीजे पर नाचे करे के है ना सही बात है चलू चलू ना चल नाच का आ चुप चुप घोक तान के चल आब के देखते ए बड़ा लेकिन मन लग लेकिन एगो बात बुढ़वा छले कहने चाय बनाबै ला चाय बना के नहीं देबै दूर छोड़ू ना चाय पानी अपने बुढ़वा ल लेते अरे बुढ़वा के चिंता किया गो छै त नाच करे के अरे माय कसम इसका डीजे बजे चलो जाइए चलो चलो जल्दी और मन लगते लगन शुरू होइ छै आ चारू बगल बाजा गना गनाए शुरू भऽ जाइ छै आ बुझक तऽ साला के पूरा टोला में जब बियाह है तऽ अम्बो बियाह करे ला एतै आयत अम्बो बियाह है ला एतै आयत आ बाजा जे गनगनाइत रहत तऽ हमरा करेजा फेकैत रहैया आ हार्ट के परसेंट छी हमरा एको राति नीक नहि लागैत रहैया बाजा बजैया तऽ आँय, झनक लागैत रहैया कानेमे घुसल जाइया आँय, बुझक एक दू से बैठल छियै खैनी चुना रहल छियै कहलियै कनि खैनी खाइसँ पहिले चाय पी लेतियै से हमर पुतौआ खै तक नहि एलै चाय लऽ के आँय, देखै छियै अङ्गनामे की करैया अङ्गनामे बैठके की करैया जाइ छियै पूछै लए आँय, कहबै एक कप चाहो ने बना के यहाँ दऽ सकै छी आँय, बुझक तऽ दलान पर जहिया से बैठे लगलहुँ तहिया से ई तऽ आओर हमरा पेड़ के राखि दैया कोनो बात रहल तऽ दौड़ के आंगने आबे पड़ैया आ दौड़ बढ़ा हमरा होइ नहि यऽ कयल आँय, कहाँ गेलहुँ कनिया कनिया ये बुझै छक देखै छक आय है अंगनामे आय, ई कतऽ चलि गेलै ये कनिया बुझा घर सब खाली है घर सब दुनू खाली है आय ई गेलै तऽ गेलै कहाँ आय बुझै छक ई साँझ भरली कतऽ निकलि गेल आय ई साँझ के चलि जाइया उड़ि मारैया उड़ि मारैया आय, बुझक आखिर ई कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जाय केहन जमाना आबि गेलै आँय हमर सबके जमाना छलै एकटा आँय आ कि लाउड स्पीकर लऽ कऽ गेलहुँ बियाह कऽ कऽ चलि एलहुँ कहाँ एते नाच डांस होइ छलैया आब आब ककरा बुझेबै आब तऽ नटुआके जगह पर जे छै हँ से मौगी सब नाचऽ लगलैया ओ हमर अपन बेटी हुए चाहे दोसरके बेटी पुतोह होइ आँय बाप रे बाप गेलहुँ गे छौड़ी चल चल आ तेना कऽ ठेल कऽ हमरा भगा देलक तेना कऽ ठेल कऽ भगा देलक तेना कऽ मूड़ी भजै छलैया तेना कऽ मूड़ी भजै छलैया जेना लगै छलै कि आकि देह पर कोनो देवता पितर आबि गेल छै देवता पितर एकटा जमाना छलैया पहिने आँय आकि नटुआ लोग बजबै छलैया नटुआके जे छै से नचबै छलैया आँय आब नटुआ नचबै छै आब तऽ सबटा घंटी भाई हो हँ कहाँ गेल छलऽ अरे कतऽ जायब कतऽ जायब ए गेल छलहुँ हँ ओ डीजे नहि बजै छै हाँ, हाँ। पिंकिया के बियाह भऽ रहल छै अच्छा अच्छा पिंकिया के प्रीतिया के ककरो होय हमरा होय सकै ला ताहिमे जे छै से हमर बेटी चलि गेलैए डांस करे बुझह बुझह ई तऽ गलत बात छै बेटी टाटी भऽ कऽ कहूँ डीजे पर डांस कलकै हन आँय ओ तऽ कते को छोड़ा मर्दाबा सब नाच करैत हेतै आँय ओकरा भीड़ में केना चलि गेल अहाँके बेटी डांस करै लए आँय हौ चुनालाल भाई कते हम समझेलियै बेटीके अच्छा। हाँ, कहलियै गई चल ना घर हमरो बेटी बियाहल छै बियाहल छै बेटी ओकर सासुरके लोक सब जे देख लेतै या कोई कहिए देतै तऽ घर टूटि जेतै ना भेलै ने तऽ आइ हो एकटा हमरा सबके की जमाना छलै जे नटुआ सब नचै छलैया कोनो फंक्शन होइ छलै तऽ नटुआ बजबै छलियै ने आँय? आ आब देखहक आब की नटुआ नचतै सबटा नटुआ केश कटा कटा कऽ दिल्ली पंजाब चलि गेलै आ ओकरा जगह पर जे छै गामके मौगी सब नाचि रहल छै एकदम सही बात कहलहुँ मौगी सब नाचि रहल पहिले के जमाना छलै अंग्रेजी बाजा लऽ कऽ लोक जाइ छलै बियाह करै लए हाँ, हाँ। आँय, आब तऽ देखै छियै बड़का डीजे धमाका नहि आयत तऽ छौड़ा सब कहत हम बियाहे नहि करब बियाहे नहि करब छौड़ा आ सबके ओ नाचैये धमाका नहि से हमरा ई अपने देखै छहक आँय, धड़कन के बीमारी यऽ आँय, ओ धड़कैत रहैया छाती ऊपर नीचा ऊपर नीचा ओहि भीड़ में हम नहि जाय चाहै छी आ हमर पुतहु देखा घर पर नहि यऽ ओकरे खोजै छी आ कतहु नहि मिल रहल छै की कहै छ हम अपने तंग तबाह भेल छी अपना अरे, पुतहु के लायके तो पुतहु के खोजै छ हाँ हाँ हो भाई ला, जो गति तोरा सो गति मोरा रामा हो रामा रामा हो रामा की भेलै हौ तोरो पुतहु ओहीमे जे छै ने डांस करै छला बाप रे बाप बुझक हमर पुतहु डीजे पर डांस करै छलै ए ओकर कमर जे चलै छला तोरा पुतहु के हाँ हमर बेटिया तोहर पुतोह एना एना का मारे लला रे धक्का बलम कलकत्ता पहुँच गया। नाक कान कटा देलक हौ घंटी भाई, नाक कान कटा देलक। ई पुतोह के छिछा बिछा छै, आ छाड़ा मर्दबा के झुंड में जेतै नाच करै ले। आ ओकरा हम छोड़बै नहि, छोड़बै नहि। हमर बेटा जहिना आबै है काज पर से तहिना हम ओकरा। हौ सुना न हमर गप, नहि सुना हमर गप, तो अखन नहि जा, नहि जा, नहि जायब आब हम। हम तऽ हठा कट्ठा छी, एतेटा छी, आ तखन तऽ हमरा बेटी ठेल देलक। आँय, आ तो तऽ कनिएटा छह, कहीं ठेल देतऽ दाँती ताती लागि जेतऽ। सही बात कहलक। अखन जे ओकर सबके रुतबा छै, हाँ नहि पूछब। सही बात कहलक। हम नहि जायब डीजे के भीड़ में, नहि जायब, लेकिन हमहूँ छोड़े वाला कहाँ छियै। हमर बेटा आबै है तऽ सबटा बात हम बेटा के कहै छियै, आ तब हमर बेटा ओकरा ठीक करतै। कंपनी वाला गाड़ी नहीं दे रहा है, से मन होता था गाड़ी चला के अपना जाते, नहीं ककरो से छोड़वाया है नहीं कुछो। बाबू गोर लागे छियो। बौआ ये ले। हाँ हाँ ये ले रे रे, अपने खोटे छै कारखाना, आ बौ के छोड़ दै छी घर पर खोदे ले ठेकाना। हाँ ई की बाजै छै बाप? हम की बाजै छी, हम सही बात बाजै छी। देखै छियै जने तऽ आगि लहरल छौ तने तऽ हमरा पूरा शरीर लहरल यऽ। की भेला से? तामस से, तामस से लहरल यऽ। किया के गरमायल छौ, की बात छी से? केना ने गरमाउ रे? हाँ? गाँव में केकरो बियाह शादी हेतै तऽ तकरा डीजे पर राखे नाच करतौ तोहर बौ। हाँ? एते उदाम भऽ गेलौ तोरा तोहर बौ रौ। हम तऽ मना केने छलियै ककरो डीजे पर नहि जाइए, नहि गीत सब गाबै लए जाइए। बुझी तऽ घंटी काका तोहर देखलकौ, कहलकै एना नहि डांस करै छला तोहर पुतहु, से नहि कही। हाँ, अब बुझी तऽ लोक सब हमरा ताना मारै लए आबैया कि नहि आबैया? ताना के 25टा गिरा देलक हन। हैं, कहाबै के मूड़ी उठा के चल फिर से आबै के झुका के छोड़ब। उहे बौआ हमरा कहल में तोहर बौ नहि हौ आब, बुझले? अपना बौ के बौआ अपने सैत, हमरा नहि कह कुछो। तऽ औतै ने। कतौ कोनो तरह के बात हेतौ तऽ हमरा बीच में फंसेबे, तऽ हम नहि तऽ फंसे तू वाला। गार्जियन छौ तऽ केना ने हम सब बात तोरा से पूछब? तऽ तू ने अपना छोड़ के गेल छलियै? कथी हमरा पर छोड़ के गेल छलै रे? से देखभाल करै लए। देखभाल करै लए छोड़ के गेल छलै कि बाबू तू देखभाल करिया, हमर बहू कतौ जाय छोड़ दियौ उदामे। हम छियै कहाँ के छियै तू छोड़ दिया? ताहि दुआरे बहू आबै हो डीजे पर से नाचि के तऽ ओकरा कहिहे, अगर जौ सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ, आ जौ सीता नहीं रहतै कहल में तऽ निकालबै महल से। दाइये कते मन लगै डीजे पर नाचै में यार। बाप रे बाप, डांस कते गजब के करै छियै गे। मन तऽ हम नहि घरे से नाचते यार छी, आबै के मन नहि करै छलै, लेकिन बुढ़वा धोइ के। या देखी देखी आइया येलो हीरोइन सब। ये आ कहली चलू तऽ कनि घर पर। देखा देखा, ये मार, ये मारा, ये मारा, ये अग्नि देखै छियै ना? जी बाबूजी। जनैते सीता मैया अग्नि परीक्षा देलकै तनैते यहाँ के दे पड़त अग्नि परीक्षा। अच्छा। अहाँ बिना कहल किया चल गेलियै ककरो डीजे पर नाच करे? अच्छा, हम कहाँ? अहाँ के दियर के बियाह कि अहाँ के से के बियाह? हमर ससुर के बियाह। देखा देखा देखै छा ये सीख के लिए हां डीजे पर। नहीं ये बात एहन छै कि हमरा जाय के ओते मन नहीं चले हन, दाइया कहल कैसे चल ना भुजी डीजे पर। ई तऽ बेटा बहुत साल छै। ए, लबर के सखी लगल रे। लबर सखी तोर बाप कहे हमर बेटी तो ओ भाल या। आ तब तू जे जाइ छी तऽ हमरा पुतौआ के संगे लऽ के जाइ छी रे। काका एहन बात छलै कि भौजी के डांस बहुत अच्छा आबै छलै, ताहि दुआरे भौजी के लागल ये डांस। देखा देखा सीधे बेटा पाती पाती दै। डीजे डीजे के गुमकी जना अंदरे है देखै छलै। हाय, उमकी है तऽ उमकी हमरो या, हमरो या उमकी। हमरा ई कहबै से बुढ़वा भऽ गेलै तऽ ओकरा उमकी नहि है, हम के बुझै छियै? केनियो ने गार्जियन के बात मानै छै, कनियो ने। हे बौआ, अब तोरा बहू के की करना हो गेलै? एहि घर में रहै के छौ कि नहि रहै? रहबै कि जेबै से कह। अरे जेबै कतऽ? बात ई है बियाह में अगर जाय देबै तऽ जेबै, कियाकि राति में बराती के और बड़ मन लगतै। बड़ी अहाँ के मना केने छलियै से नहि ककरो किछु में जाय लए, तऽ किया जेबै? बाबूजी बस आइ बराती एते, बराती में जाय। खबरदार, इज्जत प्रतिष्ठा हमरा बनल यऽ, हमरा बना के राखै दिअ। तो कनी कल्ला इज्जत के उतार के तख। खबरदार जेबै। अहाँ के साउस तऽ हमरा हमरा से तऽ कल्ला उठा के बाजबे नहि करलक कहियो। अहाँ बाजब हमरा मुँह लागल ये। भौजी, कहलियै कि जतबे बात कहै छी ओतबे बात मानल सुनू करू। ने, रातिमे नहि जेबै? है लड़का सब के राति में नहि जाय? ओ my गे, लाइन से मारत रहे, बड़ नीक लगैत रहे, बड़ा नीक लगैत रहे। हमरा पेट जीते नहीं। कतौ नहि जाइके है अहाँके, कतौ नहि। जी बाबूजी। जी बाबूजी। जी बाबूजी। जी पहिले नहि, बाबूजी। देखा ने ओम काल जाओ देखा जाओ ई घंटिया के का बेटी तऽ और है कर अथी बहसल या घंटी के बेटी। हमरा तऽ ओते नाचू नहि अबै है, एकरा नाच अबै तऽ इएह नाचै छलै। हम देखा देखा, कनियो लाज नहि होइया, कनियो तऽ लाज होइया। तू सामने में नाचै छियै से। बाबूजी बस आइ जा जेथिन ने बियाह में, तकर बाद नहि जेबन, बुझलखिन ना? बाबूजी गोर लगै छै। भाई छहो। हाँ भाई, एला एला भाई, तू बेटी के खोजे जा गाली गाली हैया तोर बेटी हा। बाप रे। हैया है। बाप रे बाप, बाप रे बाप, गई एला गई उमै। छुटारिया गई गई, नाक कान कटवे लागल है, नाक कान कटवे नाक कटलो बाबू, नाक आई कटैबे। फटा आई, नाक कान कटा देला तू। गई तू सासुर से एहिठाम अही लए लिया, अही लए लिया। आइ आइ जकरा बियाह हेतै गाम में ताहिठाम तोही नाचे लागल। नटुआ छा गाय, नटुआ छा, आइ नटुआ छा। गई तोरा सासुर के कोई आदमी यदि देख लेतो। भाई घंटी भाई, ल जा अपना बेटी के, अपना बेटी के ल जा। आई चल। बाबू। चलू अंगना। बियाह है आइ, आइ जइबै, बराती अइतै। हाँ, ई देखै छी ना, देखै छी ना, ई पहिने चल ना, 10 लाठी देबो ना तकरा बाद बाबूजी नहि जेबै। आय कनिया। आय, कतौ नहि जेतै। आ तो केहन छ? आय तो केहन छ? आय आ के चलि जाइ छहक नचै लए, तोरा अपना ससुर के लाज ढाक नहि छ, इज्जत प्रतिष्ठा नहि छ? आय है घंटी भाई, ल जाओ, ल जाओ वहाँ अपना बेटी के पहिले ल आय, जाओ। चल चल चल। आय कनिया। कहै छी। आता जाओ, आता जाओ अहाँ। आब ई बताओ अहाँके की करना या, अहाँके एहि घर में रहै के या कि नहि रहै के? रहबै केना नहि रहबै, दालि भात तरकारी बना के हिनका तऽ देब। जे बेटी पुतोह के छिछा बिछा छै उ लक्षण रहत तऽ रहै देब, आ नहि रहत उ लक्षण तऽ सोझे निकालि देब घर से। रहबै। ओहिमे हमर बेटो नहि कुछ बाजि सकैया, अगर बाजतै तऽ सोझे इएह आगि। हम किया बजबा बाबू? तोरा गार्जियन मानै छी तऽ हम किया बजबै? खराब काम करतै तऽ देखियो बेटी पुतोह के इएह लक्षण छै कि जते इज्जत ढेक के घर में रहल ओते बढ़िया। आइ तू जाइ छह डीजे पर नाच करे ला, माथा उघरलै, कतऽ कतऽ से के ससुर भैंसुर देखै छै, केना छै नहि छै, कोन अवस्था में छै नहि छै, ओहि काल में बुझै छह? ओहि काल में कुछ नहि ने बुझै छह। आँय, आ कते लज्जा वाला बात छै, ससुर देखलक, भैंसुर देखलक, भरि गाँव के समाज देखलक। आँय, की कहतऽ तोरा? तोरा तऽ कुछ नहि कहतऽ, हमरा इज्जत जात, हमरा सब दूसत। काल्हि भेने दूसत कि नहि से के दूसत निकलल तऽ रोड पेरा चलो नहि देत। एहि दुआरे ई अग्नि के शपथ खा कि आइ तारीख के बाद ककरो डीजे पर जेबा नाच कर ला। शपथ खा, अपना घर में रहतै तऽ अपना घर में तू नाच कूद, लेकिन दोसर के साथ एगो डीजे लगा देत ना घर में। फट तू जेतबा कह जा, जौं सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ, आ जौं सीता नहि रहतै कहल में तऽ निकालबै महल से यौ। समझ गेलहक ना बा? तऽ तू हमरा कहल में रहबहक ना? आब नहि नहि एना उदान जकाँ भागबहक, कोइ कतौ से एतै तऽ जा जाउ बुआ, जा कनिया के लऽ के जा। चाय बना देबन। जा बना गोन, बना गोन चाय। हम चाय दुआरे तखन से हमरा अपने बीपी हाई भेल है, चाय नहि पीलहुँ से। आँय, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, आइ काल्हि के कनिया मनिया के छिछा बिछा देखियौ, बुझियौ नहि ससुर बुझलक, नहि भैंसुर बुझलक, नहि गाँव के समाज के देखलक, आ सोझे चलि गेल हुलसिन डीजे पर डांस करै लए। आँय, आब कहियौ तऽ अहाँ सब, गाँव घर के जते नटुआ सब छलै चलि गेलै सब केस कटा कटा के दिल्ली पंजाब खटै लए, आ आइ काल्हि के मौगी सब भऽ गेलै नटुआ, नटुआ भऽ गेलै उमकै लए जे चलि जायत तऽ बुझियौ ककरो गुदानत नहि, केकरो गुदानत नहि। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जते कायदामे रहब ओते फायदामे रहब। आँय, एहन छिछा बिछा नहि राखब जेहन पुतोहके हमर छै।